कार्यक्रममे आयल छी। आइ हमहूँ भोरसँ निकलि कऽ लगातार काल्हि मधुबनी जिलामे कएटा कार्यक्रम एहि विभागसँ सम्बन्धित केलिए आओर आइ दरभंगो जिलामे कएटा कार्यक्रम आओर एहिठाम जे एकर बाद हमसभ मने किछु काज लैएके एतऽ एलियै हँ। अजय जी सही कहलथि हँ जे लगातार आओर ई नीक बात छै, राजनीतिमे अगर मौका भेटै छै तऽ काजके नहि चुकबाक चाही। आओर वएह चीज हम तऽ कए ठाम कहलियै, वएह चीज रहि जाइ छै। ई चाहे विधानसभामे बेनीपुरके विषय होइ, चाहे कोनो मंत्री लग होइ, चाहे जल संसाधन विभागसँ सम्बन्धित जे एहि क्षेत्रके विषय छै, ओ विषय लऽ कऽ हमेशा पटनामे जे एकटा जवाबदेह कर्मठ विधायकमे 10 20टा 25टा विधायक पटनामे हेतै, ताहिमे एकटा अहाँके विधायक छथि अपन काज। आओर सब केओ राजनीतिमे, हमर पर्सनली माननाइ अछि, धीरे धीरे राजनीतिोमे एक्सपीरियंस होइ छै, किछु लोक गलती करै छै, किछु मिस होइ छै, लेकिन सबके सामूहिक जवाबदेही होइ छै जे अल्टीमेटली अपन क्षेत्रके विकास करी, चाहे हम होइ, चाहे ई होइ, चाहे केओ बबलू जी हैत या केओ हैत, आ ओकर सेटिस्फैक्शन दोसर होइ छै। हम भरि दिन पेचे पाँच मारैत रहबै, आपसमे निगेटिवे एनर्जी लगबैत रहबै, तऽ काज कखन करबै? कखन करबै काज? तऽ माथा अगर काज पर लगेबै तऽ माथा पॉजिटिव एनर्जी लगतै, तहन एहिमे भाइ लोकके समस्या छै, ई काज कऽ सकै छी। तऽ हमसभ तऽ कोशिश करै छी जे जे भाइ ध्यान ओहि पर रहए जे काज कऽ सकै, आ वएह काज कऽ कऽ लोकके। आइ तऽ चुनाव नहि ने छियै, चुनाव छै 25मे। हम क्या आदमीके कहै छियै, नीतीश कुमार जीके साटा छै 2025 तक, आ काल्हिए कहलियै 2025 नहि, ई साटा छै 2030 तक, तकर बादे कोनो आब सम्भावना छै। एखन तुरंत चुनाव नहि छै, लेकिन जे जे काज हमरा माननीय मुख्यमंत्री देलथि हँ करैके वास्ते, ओहिमे कएटा समस्या एलै हँ। फंडोके एकटा लिमिटेशन होइ छै, बीचमे कोविड भऽ गेलै तऽ ओकरो किछु लिमिटेशन रहै, लेकिन कएटा प्रोजेक्ट हम शुरू केलियै। आओर ठीक कहलथि हँ अजय जी जे एक दिन आइ तऽ मानि लिअ हम मनीगाछीमे सेहो, अलीनगरमे सेहो एतऽ, आ फेर हम BMP 13 Darbhanga शहर ओ सब करैत फेर काल्हिसँ हमर सबके असेम्बली सेहो छै, तऽ राति तक हमरा पटना पहुँचबै जाकऽ। लेकिन एक दिन बेनीपुरमे हिनका सङ्गे तय अछि जे हाउसके बाद एक दिन भोरसँ लऽ कऽ साँझ तक जे ई कार्यक्रम सेट करथिन, जतऽ जतऽ जेबाक हेतै, जे इम्पोर्टेंट जगह छै, ओतऽ जाकऽ हमर विभागोके लोकसब रहतै, तऽ ओकरा हमसब जे 2-4टा इम्पोर्टेंट काज छै एहि क्षेत्रके, चाहे वाटर लॉगिंगके होइ, चाहे आइ एखन हमरा केओ मुखिया जी कहैत रहै जे बाढ़िके लेल निश्चिन्त रहू। कतऽ गेला मुखिया जी जे रहथि एखन? बाढ़िमे हमसब पूरा अलर्ट छी। जहन अपने हमसब एते जमीन पर जा रहल छियै तऽ विभागो ओतबे अलर्ट छै जमीन पर। तऽ बाढ़िमे कोशिश तऽ आब तऽ मने नेचरके तऽ नहि बुझै छियै हमसब, प्रकृतिके की हेतै, लेकिन डिपार्टमेंट पूरा अलर्ट छै पूरा बिहारमे। एखन जे कमलामे हमसब काज कऽ रहल छी, आब किछु लोकके मौका भेटा तऽ जरूर जाकऽ देखबै। एखन कमलाके दुनू बान्ध पर जे काज चलि रहल छै, एम्हर ठेंगासँ लऽ कऽ आओर रसियारी तक, आओर पाछू सीमेंट के बोरी में बॉल भरि के देल जाइ छै साइड में, साइड में। आओर पूरा जे रोड बनलै हँ, ओकर पूरा जे ओहिपर रोड बनि रहल छै दुनू साइड, ओकर करीब करीब 90 किलोमीटर। आइ तक ओहिपर ठीकसँ कहिया ओ बान्ह बनलै तकर नहि रहै पूरा एरियामे। आओर ओहि पूरा ओहि साइडके लोकके रसियारीसँ लऽ कऽ आओर ओम्हर नरुआर, मेहथ, मधुबनी कोइ एरिया लास्ट पॉइंट तक चलि जइयौ, बाबूबरही तक, आ लगभग 400 करोड़के काज भऽ रहल छै एहि दुनू जिलामे। 400 करोड़के काज ओहिपर चलि रहल छै जे अगिला साल मार्च तक ई काज पूरा भऽ जेतै। कुशेश्वरोमे कएटा काज हमसब बाइ इलेक्शनमे आयल रही, टेकअप केने रही, तऽ जे वर्ड दऽ के आयल रहियै ओ काज एहिबेर कुशेश्वर स्थान 6 महीना बाढ़िमे रहै छै। आओर निश्चित रूपसँ एहिबेर ओकर प्रभाव बहुत मिनिमम, खत्म तऽ नहि कहि सकै छी हम, ओकर प्रभाव बहुत मिनिमम भऽ जेतै। बेनीपुर विधानसभा ठीक कहलथि हँ, हम जब राजनीति शुरू केलहुँ बहुत लगाव आशीर्वाद एहिठाम लोकके रहल हँ हमेशा, आओर हमहूँ एहिठाम लगातार अबैत रही, MLC भेल रही। हम तऽ कहलियनि लोकके भाइ जे ओहि समय जहन NDA के सरकार बनलै नीतीश कुमार जी के 2005 24 नवम्बर के सरकार बनलै, शपथ ग्रहण भेल रहै, 15 साल के बाद लोकके आज़ादी भेटलै। दरभंगा जिलामे 2टा सीट NDA जीतल रहै 2005 में, एकटा सीट जीतल रहै संजय सरावगी आ एकटा अशोक यादव। 8टा सीट हमसब हारि गेल रही आ हम 2006 में MLC भेल। इलेक्शन वाला MLC नहीं भेल रही, राज्यपाल द्वारा नॉमिनेटेड MLC रही आ हम तखन एहि क्षेत्रमे एनाइ शुरू केलहुँ काज करै वास्ते। और नया नया सरकार बदलल रहे, लोकों के विश्वास नहीं रहे, लोकल MLA विपक्षे के MLA रहे, पक्ष के MLA नहीं रहे, अहूठाम अहाँके विपक्षे के MLA रहे ओहि समय। इहो नहीं है जे शासन प्रशासन में केना बात, ओहि समयसँ हमसब काज केनाइ शुरू केलहुँ। लोकके कॉन्फिडेंस जगलै ने सरकारमे काज भऽ सकै छै ओहि समय। तऽ जे कोनो सम्भव हेतै, हमर बहुत कार्यक्रम 2-3 टा आओर लागल अछि आ पटनो पहुँचबाक अछि 10 बजे तक, तऽ जे कोनो सम्भव काज हेतै सब केओ, बबलू बाबू छथि, माननीय विधायक जी छथि, अहाँके हमसब एक दिन जे काज ई देलथि हँ, किछु काज कोशिश कऽ कऽ हमसब जमीनोपर उतरलै हँ आ जे किछु बचलहा काज छै तऽ हिनक बेनीपुरके अधिकार एहि सरकार पर तऽ छैहे, कियाकि अहाँ सब विधायक जीत के सेहो पठेलियै, लेकिन एहि विभाग पर बेनीपुरके अधिकार सबसे बेसी छै। तऽ प्रयास कऽ कऽ जे कोनो काज छै एक बेर आबि कऽ विभागके लोको रहतै आ ओतऽ बैस कऽ हमसब ओकर निदान करबै। इएह बात कहि कऽ हमसब कते दूर छै कार्यक्रम स्थल, हम अपन बात समाप्त करै।